नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ज जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। नेपालक लेल भारतीय राजदूत काल्हि जनकपुर आबि रहला। कांग्रेसक बंद के कारणे आइ देशभरि के जनजीवन भेल प्रभावित। आइ साँझ बंद भेल फिर्ता। अनुपस्थित लड़ाकू के नाम में राज्य कोष लेने आ खेने रुपया फिर्ता कर माओवादी के आग्रह केलक मसाल। तराई में शीतलहरी के प्रभाव से मरवला सबक संख्या पहुंचल दर्जनों। एन प्याप्सन आ प्याप्सन धुनसा द्वारा संयुक्त रूप में 4 दिन विद्यालय बंद के कयल गेल घोषणा। रिले अनशन पर बैसल आंदोलनरत रहल नगरपालिका के राजनीतिक संयंत्र आ स्थानीय प्रशासन बीच के वार्ता बिना निष्कर्ष भेल सम्पन्न। सर्लाही के स्वास्थ्य कर्मी सब द्वारा जिला विकास के लेखा शाखा में कयल गेल अनिश्चितकालीन तालाबंदी। मोहतरी के पिपरा में रहल पुलिसक बीट में स्थानीय एक समूह द्वारा आगजनी आ जनकपुर में जारी खुला सुपर 6 क्रिकेट मैच अंतर्गत आयो 6टा खेल भेल सम्पन्न। समाचार अब विस्तार सँ। नेपाल के लेल भारतीय राजदूत जयंत प्रसाद काल्हि जनकपुर आबि रहल छथि। शहरी विकास तथा भवन निर्माण विभाग डिवीजन कार्यालय धनुषा द्वारा कार्यक्रम में प्रमुख अतिथि के रूप में काल्हि जनकपुर जयंत प्रसाद जनकपुर आबि रहल छथि। काल्हि ओ जनकपुर एला के बाद दिन के 1 बजे जानकी मंदिर के प्रांगण में डिवीजन कार्यालय द्वारा निर्माण कयल जाय वाला सांस्कृतिक संग्रहालय के उद्घाटन करऽ के कार्यक्रम रहल छनि। त काल्हिये ओ जनकपुर में शुरू भऽ रहल नेपाल भारत पत्रकार सभक 2 दिनमा गोष्ठी के सेहो उद्घाटन करऽ के कार्यक्रम रहल छनि। एहि बीच काल्हि जनकपुर में नेपालक लेल भारतीय राजदूत जयंत प्रसाद आबि रहला सँ कार्यक्रम के संपूर्ण तैयारी पूरा भेल बताओल गेल अछि। रामानंद युवा क्लब अपन 26वां वार्षिक उत्सव कार्यक्रम अंतर्गत आइ कथा गोष्ठी कार्यक्रम सम्पन्न केलक अछि। क्लबक सलाहकार परमेश्वर कापेर के संयोजन में क्लब के सभा कक्ष में आइ भिनसर 9 बजे से शुरू भेल कथा गोष्ठी साँझ 4 बजे सम्पन्न भेल छलैक। कथा गोष्ठी कार्यक्रम में प्राज्ञ रमेश रंजन, पत्रकार ब्रिज कुमार यादव, क्लबक पूर्व अध्यक्ष जीवनाथ चौधरी, अमरचंद्र अनिल, अशोक दत्त, रमेश ठाकुर, वर्तमान अध्यक्ष नवीन कुमार मिश्र के विशेष उपस्थिति रहल छलनि। कार्यक्रम में कथाकार अयोध्यानाथ चौधरी, श्याम सुंदर सती, डॉक्टर सुरेंद्र लाभ, सुजीत झा सहितक दर्जनों कथाकार सब अपन अपन कथा वाचन केने छलथि। त वाचन भेल कथा सब में के सुदीप झा, नित्यानंद मंडल, रोशन झा समीक्षा केने छलथि। काल्हि भिनसर 9 बजे सँ कांग्रेसक नेता विमलेन्द्र निधि के प्रमुख आतिथ्य में उद्घाटन तथा पुरस्कार वितरण हैत। क्लबक महासचिव मनमोहन शाह जानकारी देने छथि। जनकपुर अंचल सिम तथा रिचार्ज व्यवसायी संघ जनकपुर एनसेल कंपनी द्वारा रिचार्ज वितरण में कर रहल एग्रीमेंट गलत रहल आरोप लगौलक अछि। संघ आइ एकटा विज्ञप्ति जारी करैत अपनी सब बाजार में एनसेल के रिचार्ज खरीद करऽ के क्रम में एनसेल कंपनी बेसी रकम लऽ रहला सँ व्यापारी सबके सेहो बेसी में बेचऽ पड़बाक अवस्था रहल समय में कंपनी व्यापारी संगे कर रहल एग्रीमेंट त्रुटिपूर्ण रहल संघ के दावा अछि। एखन कंपनी बिना मुनाफा के कारोबार में रिचार्ज बेचऽ के शर्त रखैत एग्रीमेंट कऽ रहल दावा करैत ई व्यापारी के लेल कानून विपरीत भेल संघ के दावा अछि। कंपनी के एहन गतिविधि के लऽ कऽ अपने सब आंदोलन में जाय के लेल बाध्य हैब। जनकपुर अंचल सिम तथा रिचार्ज व्यवसायी संघ जनकपुर के अध्यक्ष श्रीकांत झा द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में उल्लेख अछि। झूठ मुद्दा फिर्ता आ शहीद घोषणा में सरकार प्रतिबद्धता जनौला के बाद कांग्रेस आंदोलन के सबटा कार्यक्रम आइ साँझ 4 बजे से फिर्ता लेलक अछि। तरुण दल चितवन के अध्यक्ष शिव पौडेल के निधन के बाद आंदोलित नेपाली कांग्रेस आइ आह्वान केने बंसर, जनकपुर सहित देशभरि विभिन्न ठामक जनजीवन प्रभावित रहल। जनकपुर सहित देशभरि के दोकान, कल कारखाना, शैक्षिक प्रतिष्ठान सब बंद रहल छल त यातायात के साधन सब सेहो ठप रहल छल। एम्हर प्रदर्शनकारी सब आइ भिनसरे सँ ठाम ठाम में टायर बारि कऽ विरोध प्रदर्शन केलक। प्रदर्शनकारी सबक बंदक अवज्ञा केने कहैत काठमाडौँ के गौशाला आ तिलगंगा में 2टा टैक्सी में आगजनी सेहो कयल गेल पुलिस जनौलक अछि। डीएसपी धीरज प्रताप सिंह काठमाडौँ में जबरदस्ती करवला 12 गोटे प्रदर्शनकारी के नियंत्रण में समेत लेल गेल बतौने छलखिन। तहिना चावहिल में एकटा पानी के टैंकर में तोड़फोड़ कयल गेल छलैक। एहि से आगू कांग्रेस मृतक पौडेल के शहीद घोषणा करऽ के मुद्दा फिर्ता लेबऽ के गृहमंत्री के राजीनामा देबऽ के मांग केने छलैक। कांग्रेस के अन्य 2 मांग न्यायिक आयोग गठन आ मृतक परिवार के 10 लाख देबऽ के सरकार एहि से पहिने निर्णय कऽ चुकल छलैक। नेकपा मसाल माओवादी लड़ाकू के वर्गीकरण में 2500 लड़ाकू उपस्थित नहीं हुई तो ओकर सभक नाम में तलब भत्ता बुझने कहे तो ओ संबंध में उच्च स्तरीय छानबीन करऽ के मांग केलक अछि। मसाल के हाले संपन्न 3 दिन केंद्रीय समिति के बैसार से एहन मांग केलक अछि। बैसार के बाद महामंत्री मोहन विक्रम सिंह द्वारा जारी प्रेस विज्ञप्ति में अनुचित प्रकार से लेने खेने पैसा राज्य कोष के फिर्ता करऽ के मांग कयल गेल अछि। बैसार से नेपाली सेना में लड़ाकू के सामूहिक प्रवेश नहीं होबा के संघीयता खारिज कर के बढ़ाओल गेल समय में नया संविधान जारी कर के स्थानीय निर्वाचन कर के आ भारत संगे कयल गेल बीपा समझौता फिर्ता कर के विषय में सेहो सरकार के ध्यानाकर्षण करौलक अछि। स्थानीय प्रशासन आ आंदोलनरत रहल नगरपालिका के राजनीतिक षड्यंत्र के बीच वार्ता बिना निष्कर्ष सम्पन्न भेल अछि। वार्ता बिना निष्कर्ष सम्पन्न भेला के बाद राजनीतिक दलक षड्यंत्र अपन रिले अनशन के यथावत राखे के निर्णय केलक अछि। विभिन्न 10 सूत्रीय मांग राखि कऽ 2 चरण के आंदोलन कऽ चुकल नगरपालिका के राजनीतिक षड्यंत्र तेसर चरण के आंदोलन अंतर्गत काल्हिए से रिले अनशन शुरू केने अछि। आजुक वार्ता में अन्य मांग सब पर करीब करीब सहमति भेला के बाद कार्यकारी अधिकृत में एकल कार्यालय प्रमुख राख के राजनीतिक षड्यंत्र के मांग पर सहमति नहीं भऽ सकला के बाद वार्ता निष्कर्ष विहीन भेल नगरपालिका में राजनीतिक दलक प्रतिनिधि रामचंद्र चौधरी जानकारी देलनि अछि। कार्यकारी अधिकृत नियुक्ति करऽ के जिम्मेवारी स्थानीय विकास मंत्रालय के अछि। वार्ता में षड्यंत्र के तरफ से फूलगेन शाह, धीरेन्द्र झा, नरेश यादव, लालजी शरण, राजकुमार गुप्ता सहितक प्रतिनिधि सहभागी भेल छलनि। नगरपालिका में एकल कार्यालय प्रमुख नियुक्ति करऽ के कार्यालय सहायक सह कार्यालय प्रमुख के कार्यालय अवधि भरि कार्यालय में अनिवार्य रूप से उपस्थित रह के कार्यालय के विभिन्न शाखा में आर्थिक अनियमितता भेल कहैत अनुगमन समिति गठन करऽ के बोर्ड एवं परिषद के निर्णय कार्यान्वयन करऽ सहित के 10 सूत्रीय मांग रखैत नगरपालिका के राजनीतिक षड्यंत्र विगत किछु दिन से आंदोलित भेल अछि। एन प्याप्सन आ प्याप्सन जिला कार्य समिति धुनसा आइ संयुक्त रूप में 4 दिनक लेल धुनसा के संपूर्ण विद्यालय बंद के घोषणा केलक अछि। एकाएक बढ़ल ठंडी से जनजीवन प्रभावित होइत जा रहल आ विद्यार्थी सबके विद्यालय आबय में समस्या भऽ रहला सँ काल्हि से 4 दिन अर्थात पुस 8 गते धरि विद्यालय बंद के आह्वान कयल गेल अछि। प्याप्सन आ एन प्याप्सन से संबंध संपूर्ण निजी विद्यालय के बंद करऽ के निर्णय कयल गेल छैक। एहि से आगू 12 पर्सा सहितक नेपाल के विभिन्न जिला में ठंडी के ध्यान में रखैत स्थानीय विद्यालय सब में बंद कराओल गेल अछि। दू महीना से तलब पाब नहीं सकल आ अन्य सुविधा सेहो नहीं पुने सर्लाही के स्वास्थ्यकर्मी सब आइ से जिला विकास समिति सर्लाही के लेखा शाखा में अनिश्चितकाल के लेल तालाबंदी केलक अछि। जिला में रहल 84 टा उप स्वास्थ्य चौकी सबके तलब भत्ता आ अन्य सुविधा सब कार्तिक से एखन धरि नहीं देल गेल कहैत स्वास्थ्य संघ संबद्ध संघ संगठन सब संयुक्त रूप में तालाबंदी केलक अछि। तालाबंदी करऽ से पहिने देने एक दिन में अल्टीमेटम में कोनो सुनवाई नहीं केने कार्यालय प्रमुख तथा जिम्मेवार कर्मचारी सब कार्यालय में अनुपस्थित रहला सँ तालाबंदी कयल गेल नेपाल स्वास्थ्यकर्मी यूनियन के जिला अध्यक्ष संजय कुमार झा जानकारी देलनि अछि। अपना सबके तलब उपलब्ध नहीं होबऽ धरि तालाबंदी जारी रहत कहैत स्वास्थ्य संबद्ध आधा दर्जन संघ संगठन सब आंदोलन के कार्यक्रम आगा बढ़ौलक अछि। मोहतरी के पिपरा में स्थानीय आक्रोशित एकटा समूह प्रहरी के बीट जरा देलक अछि। बीट जरौने आशंका में पुलिस एक गोटे के गिरफ्तार सेहो केलक अछि। पिपरा बाजार में रहल हृदय दास के सीडी दोकान में बीतल राति चोरी भेल आ पुलिस सुरक्षा देबऽ नहीं सकल कहैत स्थानीय आक्रोशित एकटा समूह आइ भिनसर में 11 बजे दिस पिपरा बाजार में रहल पुलिसक बीट जरा देलक अछि। शांति सुरक्षा के मांग करैत आक्रोश में बीट जराओल गेल बताओल गेल अछि। पुलिस चोरी आ बीट में आगि लगौने आशंका में स्थानीय विनोद दास के गिरफ्तार केलक अछि। मधेसी जनअधिकार फोरम नेपाल क्षेत्र नंबर 3 में क्षेत्रीय अधिवेशन द्वारा जुगल किशोर यादव के अध्यक्षता में 17 सदस्यीय क्षेत्रीय समिति गठन केलक अछि। फोरम नेपाल धनुषा के अशोक कुमार यादव आ मिथिलेश यादव के प्रमुख आतिथ्य में भेल क्षेत्रीय भेला सह उपाध्यक्ष में बिगुल मंडल, सचिव में शिव शंकर शाह, सह सचिव में ब्रिज मोहन शाह, कोषाध्यक्ष में रामकिशन भंडारी के चयन केलक अछि। तहिना सदस्य सब में अवधेश कुमार यादव, राम एकवाल यादव, शिवधर पासवान, शंभू झा, जीवस महतो, उर्मिला देवी झा सहित के चयन कयल गेल अछि। नेपाल पीसीएफ शिक्षक संघर्ष समिति धनुषा शिक्षा मंत्री दीनानाथ शर्मा के अभिव्यक्ति प्रति आपत्ति जनौलक अछि। शिक्षा मंत्री शर्मा पुष महीना के शिक्षक मासिक पत्रिका में देने अंतर्वार्ता के क्रम में पीसीएफ शिक्षक लगत नीति के कारण गलत नीति के कारण उत्पन्न भेला सँ देशक लेल बड़का संकट रहल आ कोनो संस्था 2-4 पैसा दैते में शिक्षा मंत्रालय के अधिकारी आ पूर्व शिक्षा मंत्री सबके जथाभावी निर्णय सँ एहन फोहर जमा भेला सँ अहि के अंत्य के लेल बड़का बुलडोजर आ पेट्रोल छीट क आगि लगाबऽ बाहेक विकल्प नहि भेल अभिव्यक्ति देने अछि। अंतर्वार्ता के क्रम में पीसीएफ शिक्षक सबके अपमान भेल कहैत पीसीएफ शिक्षक संघर्ष समिति धनुषा शिक्षा मंत्री के पत्रिका में सार्वजनिक भेल अभिव्यक्ति प्रति ध्यानाकर्षण भेल कहैत अपने सब एहन अभिव्यक्ति के घोर भर्त्सना के जारी विज्ञप्ति में उल्लेख केने अछि। राजविराज में चोरी के मोटरसाइकिल नियंत्रण के लेल पुलिस पहल शुरू केला के बाद 2 दिन में 16टा मोटरसाइकिल बरामद भेल अछि। मोटरसाइकिल के सवारी ध्वनि प्रमाण पत्र आ चालक अनुमति पत्र जांच करऽ के क्रम में जिला के विभिन्न ठाम से 16टा चोरी के मोटरसाइकिल नियंत्रण में लेल गेल जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय सप्तरी जनौलक अछि। प्रहरी निरीक्षक मधु कुमार थापा के अनुसार 101 प 25 37, 102 प 31 22, में 2 प 11 77, को 1 प 75 74, को 5 प 89 79, बा 4 प 88 95, बा 14 प 73 43 नंबर सहितक मोटरसाइकिल सब नियंत्रण में लेल गेल अछि। प्रहरी उपरीक्षक गणेश बहादुर थापा आपराधिक क्रियाकलाप में मोटरसाइकिल के प्रयोग होइत एला से मोटरसाइकिल जांच करे के अभियान चलौने बतौने छथि। सीमावर्ती जयनगर में पुलिस एवं स्थानीय जनता के शांति समिति के बैसार आइ सम्पन्न भेल अछि। बैसार के क्रम में स्थानीय बासिन्दा सब द्वारा राखल गेल समस्या सब के विषय में समाधान करबा लेल जयनगर के थाना अध्यक्ष पवन कुमार सिंह आश्वासन देने छथि। विवाहक क्रम में अश्लील गीत बजाबऽ के, नगर क्षेत्र में खुलेआम रूपेण बिक्री वितरण भ रहल मदिरा पर रोक लगाबऽ के, शहरी क्षेत्र में भ रहल जमीनक अतिक्रमण रोकबाक लेल बैसार में थाना अध्यक्ष सिंह के ध्यानाकर्षण कराओल गेल छलैक। सहकर्मी सुरेश कुमार गुप्ता के अनुसार बैसार में शहरी एवं ग्रामीण क्षेत्रक मुखिया, पंचायत सेवक, आम जनता सहित जयनगर पंचायतक सदस्य सब सहभागी रहल छलथि। बैसार में सीपीआई के भूषण सिंह, विमल सिंह, के चौधरी, अरुण जैन, जयनारायण यादव सहित के व्यक्ति सबके उपस्थिति रहल छलनि। जनकपुरक सिगरेट फैक्ट्री में जारी जनकपुर खुला सुपर 6 क्रिकेट टूर्नामेंट अंतर्गत आइ तेसर दिन सेहो 6टा खेल सम्पन्न भेल अछि। एशियन यूथ क्लब द्वारा संचालित आजुक खेल में बोधिमाई हिमालय युवा क्लब ए, नक्ता झिझ, रोनिस यूथ क्लब, चांद युवा क्लब, साइंटिफिक आ आर्य इंटरनेशनल क्लब विजय प्राप्त केलक अछि। आइ तेसर दिन के पहिल खेल में हिमालय युवा क्लब बी टीम आ बोधि माई बीच प्रतिस्पर्धा भेल छल। तहिना दोसर खेल हिमालय युवा क्लब ए टीम आ कनकपट्टी रहल छल। तहिना तेसर खेल में नूरी क्लब आ रोनिस, चारिम खेल में आर्या इंटरनेशनल आ बोधि माई, तहिना पांचम खेल में साइंटिफिक आ मीट कॉलेज आ छठम खेल आर्या इंटरनेशनल आ भानु बीच भेल छलैक। काल्हि सेहो क्रिकेट टूर्नामेंट अंतर्गत 6टा मैच हेतैक। आप जनकपुरक तापक्रम, एखन जनकपुर के तापक्रम 14 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। नेपालक लेल भारतीय राजदूत काल्हि जनकपुर आबि रहला। कांग्रेसक बंद के कारणे आइ देशभरि के जनजीवन भेल प्रभावित। आइ साँझ बंद भेल फिर्ता। अनुपस्थित लड़ाकू के नाम में राज्य कोष लेने अखनी रुपया फिर्ता कर के माओवादी के आग्रह केलक मसाल। तराई में शीतलहरी के प्रभाव से मरवाला सबक संख्या पहुंचल दर्जनों। एन प्याप्सन आ प्याप्सन द्वारा धुनसा में 4 दिन विद्यालय बंद कर के कयल गेल घोषणा। रिले अनशन पर बैसल आंदोलनरत रहल नगरपालिका के राजनीतिक संयंत्र आ स्थानीय प्रशासन बीच के वार्ता बिना निष्कर्ष भेल सम्पन्न। सर्लाही के स्वास्थ्य कर्मी सब द्वारा जिला विकास के लेखा शाखा में कयल गेल अनिश्चितकालीन तालाबंदी। मोहतरी के पिपरा में रहल पुलिसक बीट स्थानीय एक समूह द्वारा जराओल गेल। आ जनकपुर में जारी खुला सुपर 6 क्रिकेट अंतर्गत आयो 6टा खेल भेल सम्पन्न। एहि के संग एक जानकी समाचार यति सम्पन्न भेल। पुनः जानकी समाचार के संग उपस्थित है। तादर के लिए समाचार कक्ष के संपूर्ण सहकर्मी सबके संग हम दीपेंद्र सिंह विदा साहब। एना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। पल घर बैसल सुनू जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।